अरे बाप रे, अहाँ बनेलियै? के बनाता है? हम ही बनाबी ना। कथी भेल? बाप रे, कते टेस्टी। ओते टेस्टी खाओ। वही जे का चाउ चाउ गम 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 के छै, एते जे गम के ये खाय में केहन होते? खाना खाना बहुते टेस्टी होय। हाँ। हाँ। रुको, खा के देखै छी। बाप रे, बहुत एकदम स्वादगर। बहुते अच्छा है ना? अहाँ जे कुछो बना दै छी, हाथ लगा दै छी तऽ बुझाइ छै कि चरणामृत भऽ गेलै। आ ई चौचौ की मोन तऽ करैए कि चम्मच कटोरी सब खा जाइ। नहीं, चाव चाव खाओ ना, चाव चाव बड़ा अच्छा लगे। खाउ ना, खाउ ना। खाइ छी। हे, अहाँ जे बनबै छी आ एगो अहाँके दीदी ओहि ओते महंगा महंगा ओ खस्सीके माउस तऽ कीन के आनै छलियै, आ पता नहि केना बनबै छलै, एकटा पीस नहि घोटाइ छलै। हे, बियाहमे देखने रही हम कते मोट छली। आ जब से बियाह भेलै देखू सूख के काँट भऽ गेल छलै, खाने नहि नीमन बनबै छलै। अहाँ तऽ जे एलियै जब से तऽ हमरा बुझाइए कनि कनि मोटा रहल छी। देखै छी धागा बनने छी, टाइट भऽ रहल है। टाइट हो रहल है? हाँ। देखू, हाँ, बहुते टाइट हो रहल है। अहाँ ने अपना घरे नहि जायब, एहिए रहू। हमरा बुझाइए कि 2-4 महीना और रह जायब अहाँ तऽ हम मोटा के फेर पहिने जकाँ भऽ जायब। ठीक है, ठीक है। एक एक दाना में स्वाद एहन कूद कूद के भरल है। सच में? अहाँ कुछ नहीं, जेहन अहाँ छी तेहने अहाँके चौ चौ। आ एगो अहाँके दीदी है, ओकर मुँहे देख के मन करे कि कभी नून बेसी कऽ दै छलै, कभी मिरचाइ ठूस दै छलै, तऽ कभी भूजतेमे जरा दै छलै। हमरा तऽ बुझाइ छलै कि हमरा कपारमे भगवान केहन देलक। हमरा तऽ कनि जे हम लेट करतियै, रुकतियै ने, तऽ वहीं से हमर बियाह भऽ जेतै। नहि हाँ, ओ तऽ नहि जानै छी, लेकिन छो छो अभी खाओ, मजा लू। आ आ आहा, बड़ मजा लल्लक के खाइ छी। की बात? बढ़िया है। बढ़िया है? हम्म। के बनेलकी है? के बनेलकी है? हमर साली। तू बनेली है? झूठ के ला बजै छी के छोरी? हमने बनेली है। हम बनेली है। कभी तू हमारा घर वाला झूठ के ला बोलली है। कभी तू बनेली? देखो, हम बनेली है। हमारा घरे से चल जा छोड़ी घर पुतनी। हम कथी केलिए बा? अरे बा, जीजा साली के खूब तू तू मैंने हुई है। तो कथी भऽ रहल है? चाउ चाउ बनल के देल के बढ़िया है तो बढ़िया कर। हम बनेली है। अहाँ एहन कहिया बनाबै छलै कि हम बनेली है? बजर कसुआ, हम बनेली। चौरी झूठ बोजी है। हम केना झूठ बोली? हम ही नहीं बनेली है। ऐसे बज ले। हम ही कहाँ लिए अतिया बात दुकान पे से लिए हम ही। कते झूठ बजे, चार दे के छी, एकदम चार देबू ना। आके शरम नहीं लगे जे दीदी के घर वाला के लाइन मारे छी गे? शरम हम केना तो घर वाला के लाइन मारबो? घरे से चल जो, कह दै छियो। अपने अपने बहन के ना कहै छी। अहाँ बेसी नहीं बाजू, अहाँ नहीं बेसी बाजू। इतने करनी नहीं धरनी हवा आ कथी है अते जल्दी हमर बाप रे, हमर माया प्रेम के भूल के ये छोरी जोरे ये कुकुर नहीं। हम नहीं जाने चलो तू बहन भ गई, हम दुश्मन निकल गए। हम केना लाइन मारबो तो घर वाला के? माय के हम वही लागी एकरा लेने चलिए, ये करे ला लेने चलिए जे हमरा घर वाला के पटिया लिए। तोर लाज तो नहीं लगे जो जीजा जरूर होते तू अथी कर छे ओना से कहते पहिले। कथी करियो बा? हमरा घर में से चल जाओ, गम नहीं बजो। ए, जीजा साली कथी बोले जिसके नहीं से। हाँ, खाओ ना, मजा लूट लूट के खाओ खाओ खाओ। खाब नहीं तो खाओ खाओ। खाओ खाओ खाओ। खाओ, मजा से खाओ। खाओ। अरे ई चाउ चाउ हम ही बनेने छलियै मालूम हब आ कहली कि हिनका से रहते तऽ हम खबै आ अहाँ सबके देब। आ बिलाइ ने चबुर चबुर मारै छलियै। मजा लूट लूट के खाइ छै दुनू तरह से। आ गरम करके छौरी लेलकी है, खा ला, खाओ मजा से खाओ। साली हब बनैली हम आ भुलाइ तो खाइ छलै चट चट के आ गरम कर के आनि के देली है ना। खो ना, केला धैले। दुनू बहन तेहने है। हम तो सोचे छले कि ई खराब है, चलू ई बढ़िया, बड़े स्वदगर स्वदगर खाना बनबै छै। केहन दिमाग के पिक पिक। हे चुप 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 कर छल, मजा लूट लूट के तत खाइ छलै। कभी तो कहै छलै बात छै, अभी कहै छै पेट पेट। हां, बड़ मजा आबै छलै हमरा घर वाला जरे। आ बुझली केहन है? हां, बुझि गेलियो। हे चुप, चल जो हमरा घरे से। हम कथी केलियो तो हमरा? अथी नहीं करे दुन प्राणी में झगड़ा लगवा वाली नहीं त जल्दी जल्दी बाऊ माई के कुछ बियाह कर दे भाई। ए मामा के बुझल नहीं कही आई। नहीं रास लीला जोड़ दे बुझबा थोका। किछो कहबो नहि केलियै, तैयो हमरा पर शंका करू। चल।